मम्मी जी प्रणाम। खूब सुहागवती पुत्रवती रहो। कनिया आई तो यहाँ पे होता है, चूल्हा पे जो नवकनिया आता है वो कुछ बनाता है, तो तुम आज तो बनाओगी ना कुछ भनसा घर में? हाँ बना लेबै मम्मी जी। अच्छा, की की बनेबै कनिया? 5 रंग के तरकारी बना के खुलेबै माँ, पनीर के। अच्छा ठीक छै कनिया, पनीरे के तरकारी यहाँ बनाओ। आ हे, अगर मैथिली नहीं आता है तो तुम हिंदी ही बोलो, हम भी बोल लेते हैं हिंदी, समझ भी जाता है। थोड़ा थोड़ा बोलने आता है मैथिली। अच्छा आता है मैथिली, तो सीखो तुम, जो नहीं आता है धीरे धीरे सीखो। हम बना के लाबै छियै। जाओ कनिया जाओ, बना के लाओ। वाह, कहने रहियो बेटा लव मैरिज करै छौ, नहि करऽ दही बाहरके लड़की, किछो नहि गाँव घरके बुझैत रहै छै। तऽ नहि, सबटा सिखने छै माय, ओकर मिथिलाञ्चलेके छै। खाइत रहू पनीरके ढेपा एहने एहने। हे गै फुलकुमारी, तू चुपचाप बैसे। मिथिलाञ्चलके पुतोहु रहितथिन आ या बाहरके छथिन, कोनो पुतोहुके घरमे आनैके बाद हुनका समय देल जाइ छै। जे नहि अबै छै ओकरा सिखायल जाइ छै बाबू बौआ कऽ कऽ। एके बेर नहि आकाश तड़पि कऽ ओकरा उछन्नर करऽ लागी, उलाउ चुलाउ करऽ लागी। एखन पनीर बनेलखिन आ धीरे धीरे सिखेबनि। अपन मिथिलाञ्चलके पुतोहु अबै छथिन तऽ बड़ी बनबै छथिन, फल्लाँ चिल्लाँ जते जे छै सब सिखेबै गे, तू देखैत रही ने। आइए एला ने, ना आइए हम खोरा डारी करऽ लगियै, ई नहि अबैया ओ नहि अबैया। सिखबिहन कॉपी पेन लऽ कऽ देखिहन, सिखथिन सबटा। बाहरोके पुतोहु एली हँ, जे बाहरमे लोक खाइ पीबै छै सेहो बनेती, आ गाँवके जे चीज होइ छै सेहो हम सिखेबनि। फट दही बाजै हे चलि अबैया, ई नहि देखैत रहब। कएटा लड़की यों यों सुन्दर हमरा नजरिमे रहए। सब कहैत कि जे यै कनिया, अपन भायसँ कनि हमर पोतीके बियाह करायब तऽ केओ अपन बेटीके कते रास दहेजो दैतै। ई लव मैरेजमे कते की देलकौ, खुल्ले हाथे पुतोहु एलौ। ई प्लेट लीजिए माँ जी। देखी गे फुलकुमारी, 5 मिनट नहि लगलै, 5 तरहक तरकारी बना कऽ लऽ एलखिन, आ तू 10 रंगके एखन तक नियारे भास करैत रहिता। देखी फुलकुमारी संस्कार, तोरा जकाँ हाथे लऽ लऽ जज कऽ खा लेलहुँ, चम्मच लऽ कऽ खाइ लए देलखिन हँ। अहूँ लिअ ननद रानी थारी, हम लऽ के आता है खेनाइ। डाइनिंग टेबल पर रखै छी मम्मी जी, भारी है। ए कनिया, सूप अपैत कऽ देलियै। यहाँ पर सूप अपैत हो जाता है, सूप में खेनाइ नहीं लाता है लोग। ये मम्मी जी सूप है, हमरा हुआ जो ट्रे है, कोनो बात नहीं, धो देगा। गमक तऽ बड़ नीक छै फुलकुमारी। कनिया, ओ लोहिया में की बनाया है? एहिमे की है? एहिमे है मम्मी जी कढ़ाई पनीर। कनिया, ओहिमे की है? एहिमे है पनीर दो प्याजा। कनिया, ओ प्लेट में की है? और एहिमे एहिमे है मम्मी जी शाही पनीर। अहाँ नहि ताकू ननद जी, अहूँके पसन्दके बनेलहुँ। अहाँ कहने छलहुँ कनिए मटर पनीर बनाबऽ, तऽ अहाँ लए मटर पनीर बनेलहुँ हँ। आ कनिया, ओहि बटवामे की है? और एहिमे एहिमे जा, एक मिनट मम्मी जी। एक मिनट, एक मिनट। ई अछि पनीर टिक्का। मम्मी जी, मम्मी जी, जा, मम्मी जी को क्या हो गया? मम्मी जी, ननद रानी।